नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग। नेपाल में पछिला 24 घंटा में 2401 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि, तऽ वएह अवधि में 7777 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय बुध दिन देने जानकारी के अनुसार 24 घंटा में 16,356 गोटे के नमूना परीक्षण कयल गेल में या संख्या में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। अहिना बीतल 24 घंटा में कोरोना से 14 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन देश भरि कोरोना के सक्रिय संक्रमित 30,241 रहल अछि। मंत्रालय संक्रमण दर कम होइत गेलो पर जोखिम कायमे रहल कहि कऽ स्वास्थ्य मापदंड के पालना करऽ सब गोटे के आग्रह केलक अछि। यह बीच मंत्रालय पछिला 24 घंटा में 2,46,783 गोटे कोरोना विरुद्ध के खोप लगेने जानकारी सेहो करौने अछि। जनकपुर धाम के एक निजी अस्पताल में माई सहित दूटा जौआ बच्चा के मृत्यु भेलाक बाद परिवार अस्पताल के लापरवाही रहल आरोप लगौने अछि। बुध दिन जनकपुर धाम स्थित काव्य अस्पताल में चिकित्सक के लापरवाही के कारण माई सहित दूटा जौआ बच्चा के मृत्यु भेल पीड़ित परिवारजन आरोप लगौने अछि। धनुषा के धनुषा धाम नगरपालिका वार्ड नंबर 7 स्थित किसानपुर के यजुब अंसारी के 25 वर्षक पत्नी मुर्सफा खातून के प्रस्तुति ऑपरेशन करबाक क्रम में जौआ नवजात शिशु सहित माय के सेहो मृत्यु भेल अछि। सोम के राति खातून के काव्य अस्पताल में भर्ना कयल गेल। खातून के डॉक्टर त्रय मुकेश गामी, सोनिया सिंह आ विनय महासेठ ऑपरेशन केने काव्य अस्पताल जानकारी देलक अछि। ऑपरेशन से खातून जन्म देने शिशु मध्य एक के मृत्यु भ चुकल छल तऽ दोसर शिशु के वेंटिलेटर में राखल गेल, मुदा ओहो शिशु के किछु घंटा में मृत्यु भेल अछि। जवान नवजात शिशु के मृत्यु के बाद माय के सेहो इलाज के क्रम में बुध दिन भिनसर करीब 8 बजे दिस मृत्यु भेल। मृतक के पति यजुब अंसारी जानकारी देने अछि। चिकित्सक इलाज में लापरवाही केने कारण ऑपरेशन के बाद माय आ शिशु के सेहो मृत्यु भेल यजुब के दावी अछि। तहिना माय सहित नवजात जौआ शिशु के मृत्यु भेलाक बाद आक्रोशित पीड़ित परिवार अस्पताल में कार्यरत डॉक्टर रमित राज लगायत के कर्मचारी ऊपर हाथ पात सेहो केने अछि। ओ सब अस्पताल परिसर में रहल एकटा एम्बुलेंस में समेत तोड़फोड़ केलनि तऽ अस्पताल के संचालक डॉक्टर एस के सिंह रोगी के मृत्यु के कारण ऑपरेशन नहीं रहल जिक्र केलनि। एकटा शिशु के मृत्यु भेल अवस्था में निकालल गेल आ दोसर के बचावे लेल वेंटिलेटर में राखि कऽ हरेक संभव प्रयास केने हुनकर दावी रहल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 2 कदम चौक बीतल किछु दिन से बस पार्क तथा फोहर भंडारण कर स्थान के रूप में परिणत भेल स्थानीयवासी सब याह के उपराग व्यक्त केने छनि। भिनसर से टेम्पू, ई रिक्शा आ बस के भीड़ के कारण स्थानीयवासी आ पैदल यात्रु सबके समस्या भोगऽ पड़ि रहल स्थानीय युवा एवं समाजसेवी दलित या माफ करब ललित यादव के कहब रहल अछि। यादव कदम चौक के जनकपुर धामक दोसर बस पार्क के संज्ञा देलनि। चौक के कात में पशु विकास कार्यालय रहलो पर मुख्य बाट कात में फोहर फेंकबाक ठाम बनेने आ सर सफाई में कोनो निकाय चाँखि नहि देला सँ स्थानीयवासी यादव उपराग व्यक्त केने छनि। अव्यवस्थित पार्किंग आ फोहर व्यवस्थापन के लापरवाही से दिन प्रतिदिन छोट बड़का दुर्घटना होइत गेल स्थानीयवासी सबके कहब रहल अछि। अपने के लग में जिला प्रशासन, जिला प्रहरी के कार्यालय है, लेकिन कोनो निकाय पे के पर ध्यान न है। आ एहिठाम देखियौ आम जनता के एहिठाम जे है चलनाइ मुश्किल भऽ गेलै। एहिठाम डेली अहाँके 2 गो 4 गो जे एक्सीडेंट छोट मोट होइ है, जहिया बड़का एक्सीडेंट होइ तहिया मात्रे प्रशासन के जे पर ध्यान जदि जेना हमरा मतलब जे से बुझा रहल लोक के एतेक समस्या यह है जकर सीमा न है। और एक पुलिस प्रशासन बिल्कुल मौन है बात से। एकरा बस स्टैंड है बना देने और देखिए कचरा पूरे ये कारण से बहुत समस्या है, भयानक समस्या है। ट्रैफिक आ प्रशासन के नामे 2 गोटे जनपद प्रहरी उक्त चौक में रहल मुदा तैयो ओ कोनो काम नहीं कऽ कऽ अहिना घूम फिर कहि रहल स्थानीयवासी सब आरोप लगौने छनि। संबंधित निकाय समय में ध्यान नहीं देलनि तऽ एहि चौक में बड़का दुर्घटना समेत होबऽ सक स्थानीय युवा ललित यादव के कहब रहल छल। जनमत पार्टी के अध्यक्ष सी के राउत किसान आंदोलन के मांग संबोधन नहीं कयल गेल तऽ स्थानीय निर्वाचन में अवरोध खड़ा करत चेतावनी देने छनि। काल्हि खन निर्वाचन के तैयारी में लागल नेता तथा कार्यकर्ता के सर्कुलर केने में अध्यक्ष राउत बुध दिन सेहो वीरगंज में पत्रकार सम्मेलन करैत किसान आंदोलन के मांग पूरा नहि कयल गेल तऽ चुनाव में अवरोध खड़ा करत चेतावनी देने छनि। राउत किसान आंदोलन के मांग संबोधन नहीं भेल तऽ स्थानीय तह निर्वाचन के परिकल्पना नहीं कर सकब बतौलनि। अध्यक्ष राउत कहलनि, पहिने किसान आंदोलन के मांग संबोधन करू, ताहि के बाद मात्रे एतय स्थानीय तह के निर्वाचन के परिकल्पना करब। दोसर चरण के किसान आंदोलन फागुन 1 गते से शुरू होबय लागल जानकारी करबैत अध्यक्ष राउत कहलनि, मौसम के खराबी के कारण हाईवे केंद्रित आंदोलन ग्रामीण क्षेत्र में सारल गेल अछि। वएह सब फागुन 1 गते से सशक्त कार्यक्रम सब आंदोलन आगा बढ़ाओल जायत। संघीय सरकार के कृषि मंत्री महेंद्र राय यादव मधेश के रहलो पर किसान के मांग नहीं सुनना चाहने जिक्र केने छथि। रौतहट में एक गोटे महिला के लाश गहूँ बाड़ी में भेटल अछि। रौतहट के ईसनाथ नगर पालिका में एक गोटे विवाहित महिला के लाश भेटल अछि। ईसनाथ नगर पालिका 9 के 19 वर्षक चांदनी खातून के लाश भेटल रौतहट के प्रहरी उपरीक्षक विनोद घिमिरे जानकारी देने छनि। महिला के लाश मुंह में कपड़ा कोचल अवस्था में लौतना आ मठियाना के बीच में रहल ईसनाथ 4 स्थित गहूम बाड़ी में भेटल हुनकर कहब अछि। प्रहरी के अनुसार हुनकर 4 वर्ष पहिने ईसनाथ नगर पालिका 7 के एक गोटे युवक संग विवाह भेल छल। विवाह भेलो पर ओ नैहरे में रहैत आयल छलनि। हुनकर पति फोन कऽ के बजेलाक बाद चांदनी राति में घर से निकलल प्रहरी उपरीक्षक घिमिरे कहलनि। लाश के पोस्टमार्टम भेलाक बाद मात्रे हत्या के संबंध में थप बात जानकारी होबय सक बतौने छथि। प्रतिनिधि सभा के बैसार फागुन 2 गते धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। बुध दिन बजाओल गेल बैसार सूचना टाइम्स के स्थगित कयल गेल अछि। संघीय सांसद सचिवालय के महासचिव डॉक्टर भरत राज गौतम द्वारा जारी सूचना पत्र में विशेष कारणवश बुध दिन के लेल तय भेल प्रतिनिधि सभा के बैसार फागुन 2 गते बैसत जेहन निर्धारण कयल गेल उल्लेख केलनि। एहिसँ पहिनेक बैसार सेहो अहिना सूचना टाइम्स के स्थगित कयल गेल छल। सरकार के आग्रह में सांसद बैसार सारल गेल बताओल गेल अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड एहि वर्षक माध्यमिकी शिक्षा परीक्षा एससी के तैयारी शुरू केलक अछि। आइ आ काल्हि खन तक परीक्षा के तालिका प्रकाशन करत तैयारी भेल परीक्षा नियंत्रक अर्जुन रायमाझी जानकारी देने छनि। हुनकर अनुसार बैसाख 20 गते भीतरे परीक्षा खत्म करत जेहन तैयारी शुरू कयल गेल अछि। बैसाख 30 गते पालिका चुनाव के मिति तोकल गेला से 20 गते भीतरे परीक्षा खत्म करऽ पड़त दबाव राष्ट्रीय परीक्षा बोर्ड पर पड़ल अछि। चुनाव में शिक्षक आ कर्मचारी सेहो खटला से चुनाव पहिने परीक्षा खत्म करऽ जेहन तैयारी शुरू केने परीक्षा नियंत्रक अर्जुन रायमाझी जानकारी देलनि। एहि वर्ष करीब 5,08,000 विद्यार्थी परीक्षा देत अनुमान कयल गेल अछि। कोरोना वायरस के तेसर लहर फैललाक संगे बंद भेल विद्यालय फागुन 1 गते से खुलऽ लागल अछि। विद्यालय बंद भेलो पर वैकल्पिक माध्यम से विद्यार्थी के पढ़ेने मुदा एतेक प्रभावकारी नहीं बन सकल अछि। वएह सब विद्यार्थी के पढ़ाई पूरा करऽ लेल चैत धरि कक्षा संचालन करऽ आ बैसाख में परीक्षा करबाक तैयारी कयल गेल अछि। बोर्ड बैसाख में एससी परीक्षा आ जेठ में कक्षा 12 के परीक्षा करबाक जेहन तैयारी शुरू केलक अछि। एमसीसी समझौता विरुद्ध सांसद बाहर रहल राजनीतिक दल सब काठमांडू में विरोध प्रदर्शन केने अछि। सांसद बाहर रहल विभिन्न राजनीतिक दल, विभिन्न संघ संस्था आ निकाय सब के मोर्चा संयुक्त जन आंदोलन एमसीसी के विरोध में बुधदिन काठमांडू के माइती घर से बानेश्वर धरि विरोध प्रदर्शन केने अछि। एमसीसी समझौता में नेपाल के कानून से अमेरिका के कानून ऊपर रहत वएह से खारिज करऽ से ओ सब मांग केलनि। ओ सब एमसीसी अमेरिकी सुरक्षा सैन्य रणनीति संग जोड़ल कहि कऽ राष्ट्रीय हित विपरीत रहल जानकारी देने छनि। प्रदर्शन में सहभागी सब एमसीसी समझौता खारिज करऽ, गो बैक एमसीसी, वैदेशिक हस्तक्षेप बंद करऽ जेहन नारा लगौने छल। नेकपा माले, नेकपा संयुक्त, नेपाल कम्युनिस्ट पार्टी, संयुक्त राष्ट्रीय जन आंदोलन मोर्चा लगायत के विभिन्न संघ संस्था सब संयुक्त रूप में विरोध प्रदर्शन केने अछि। एमसीसी पास कयल गेल वा नहि कयल जाय संबंध में राजनीतिक दल सब बीच सेहो सहमति जुटऽ नहि सकला से अखन आगा बढ़ नहि सकल अछि। मध्य प्रदेश के अस्थायी राजधानी जनकपुर धाम में धनुषा संयुक्त एम्बुलेंस चालक संघ के अध्यक्ष अरमान कुमार साह ऊपर सांघातिक आक्रमण भेल अछि। स्थानीय बजरंग चौक में रहल जानकी हेल्थ केयर से अपन घर जा रहल समय अचानक 3-4 गोटे के समूह में आयल अज्ञात व्यक्ति सब बाटे में आबि कऽ अध्यक्ष साह ऊपर आक्रमण केने शाह जानकारी देने छनि। आक्रमण से हुनकर आँखि में चोट लगलाक बाद देखऽ में समस्या भऽ रहल अछि। तहिना हुनकर हाथ में सेहो चोट लागल अछि। घायल शाह के प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल अछि। सर्लाही के हरिवन में रहल इलाका प्रहरी कार्यालय विभिन्न समय में हरायल आ चोरी भेल 6टा मोटरसाइकिल सब संबंधित व्यक्ति सबके हस्तांतरण केलक अछि। प्रहरी बुधदिन सर्लाही के हरिवन में संबंधित व्यक्ति के बजा कऽ 6टा मोटरसाइकिल हस्तांतरण केने अछि। प्रहरी के अनुसार संबंधित व्यक्ति के हस्तांतरण कयल गेल मोटरसाइकिल प्रहरी जांच कर क्रम में आ दुर्घटना भेल समय छोड़ि कऽ भागल अवस्था में भेटल अछि। चोरी भेल सब मोटरसाइकिल बजाज कंपनी के पल्सर 220 सीसी से ऊपर के रहल इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी निरीक्षक भूपेंद्र गिरी जानकारी देने छनि। हरिवन प्रहरी एहिसँ पहिने सेहो चोरी भेल विभिन्न कंपनी के 8टा मोटरसाइकिल संबंधित व्यक्ति सबके हस्तांतरण केने छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली सोन चानी बाजार में आइ सोन आ चांदी दुनू के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बुध दिन सोना प्रति तोला 300 आ चांदी 20 रुपया से बढ़ल अछि। महासंघ सार्वजनिक केने दाम के सूची अनुसार बुध दिन छापावाल सोना प्रति तोला 93,400 रुपया तोकल गेल अछि। मंगल दिन प्रति तोला 93,100 रुपया में कारोबार भेल छल। अहिना तेजाबी सोन के दाम प्रति तोला 92,900 रुपया रहल अछि। एहि के दाम एहिसँ पहिनका दिन 92,600 रुपया कायम भेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो एक दिन पहिने के तुलना में बढ़ि कऽ प्रति तोला 20 रुपया से बढ़ैत 1,280 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में आइ सोन प्रति औंस 1,827 डॉलर आसपास कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।